फूडवाइज मिथिलामे आइ हमसभ फ्राइड राइस मतलब भूजल भात बनबऽ जा रहल छी, जाहि लए सबसँ पहिने अहाँसभ बासमती चावलमे घी मिलाकऽ आधा घण्टा लए छोड़ि दियौ। प्याज दूटा मीडियम साइज कट कऽ लिअ, दूटा मीडियम साइज आलू कट कऽ लिअ, एकरा सबके धो लिअ, मटर छील कऽ जे छै से धो लिअ, अदरक लहसुनके पेस्ट तैयार केने रहू। ई सबटा जहन अहाँ सबके तैयार भऽ जायत तऽ लोहिया गरम कऽ कऽ एहिमे दूटा दालचीनीके टुकड़ा आओर दूटा बड़का इलायचीके टुकड़ा दियौ। प्याज धऽ कऽ हल्का गोल्डन ब्राउन होबऽ दियौ, फेर ओहिमे मटर ऐड करू, आलू ऐड करू। ई सब हल्का फ्राई कऽ कऽ अदरक लहसुनके पेस्ट साथे साथे चावल सेहो अहाँ सब ऐड कऽ दियौ। चावलके मिक्स केलाके बाद अहाँ सब हल्का हल्दी अपन जते अहाँ सबके या नहियो यूज कऽ सकै छी, नमक अपन स्वाद अनुसार, हल्का गरम मसाला, एकरा सबके 1 मिनट तक अहाँके फ्राई करैके यऽ नीकसँ, चावलके नीकसँ एकदम भूजऽ दियौ। हम एकरा कढ़ाइमे बनेलहुँ हँ तऽ एकरा हम कूकरमे जे छै से धऽ कऽ एकरा 1 सँ 2 सीटी लगेबै। अहाँ सब चाही तऽ एकरा कूकरोमे बना सकै छी। तऽ हैया लिअ, सीटी लगलाके बाद अहाँके फ्राइड राइस गरमा गरम तैयार अछि, भूजल भात। आब एकरा अहाँ सब चाही तऽ रोस्ट पापड़ साथे सर्व करू या फेर चटनी साथे या अचार साथे, जाहि साथे अहाँके अपन टेस्ट नीक लागैए। तऽ हैया लिअ, अहाँ सबके फ्राइड राइस तैयार अछि रोस्ट पापड़के साथे।